टेबल लेस, पलंग लेस, कुर्ती, मैक्सी, ताना, तिरपाल, कुर्ती। आयो कपड़ा वाला, रुकू रुकू। की भेलै यौ? हाँ तऽ आउ। की की छै? ना ना, अहीँके सामानके जरूरत छै, जे भेल बस से छै। एतै आउ ने एतै। लिअ यौ, कथी लेब? की की यऽ? ताना, तिरपाल, कुर्ती, मैक्सी, सिरमा खोल गेल, पर्दा, टेबुल का लेस छै, पलंग लेस, भेस्टो लेबी तऽ भेस्टो हेतै। नहि, हम मैक्सी लेबै एकटा। निकालू ने, निकालू तब ने। लोग जोड़ा लै छै, अहाँ एकेटा लेबै यौ? तऽ कतेक दाम कहै छियै? हेलै ने, 500 टका दाम। 500 कनि खेलै यौ। सूती के मैक्सी छै ने। बेसी नहि हेलै 500? ले ने, मिला के देबै। दुइटा लेबै तऽ मिलाइयो के दऽ देबै अहाँके। लिअ, देखू। एकरा कतेक कहै छियै? ककरा? एकरा। ए, 300 के छै। पलंग पर बड़ नीक हेतै। हाँ, पलङ्गमे का, पलङ्ग पलङ्गे का छै ई। 300 कहै छियै? हँ यौ, 300 कहै छियै। हँ। 300 मे जीव रहै छ। 300 बेसी नहि हेलै? ले ने, कनि कमाइ दिहे, 10 20। कथी के हालात छियै ये? रहू, हमर घरवला उठि गेलै आ ओहो आबै छै। ले, बुलाउ ओकरो, बुलाउ। सुतौ न दै छै। दुआर पर की तू काहे किचिर उठेना छी? के छियै? आयो, हमर घरवला उठि गेलै, हम ओकरा बोला के आनै छी। लिअ। तब लिअ। पसन्द कर। हँ हँ, तऽ ओकरो लिअ, दुनू गोरा पसन्द करि कऽ लिअ। कोने छियै यौ? कपड़ा किनदा में तऽ कपड़ा वाला आयल छै, बड़ नीक नीक कपड़ा सब छै। की कथी कहै छी? आब चलू ने किनदा करै छै केना केना, चलू ने तऽ देख। रुकला, उहाल छियै या। चल वाला कपड़ा देखू। चलू ने, कपड़ा दाम किनके कपड़ा वाला खा रहल छै। एक बिहान सुतै छै, हुए तलक नींद नहि टूटै छै एकरा। की भेलो? देखने छियै तऽ कपड़ा वाला छै रुकल। कथी कथी छौ? ए, ताना आरू तिरपाल आरू छै यौ, लिअ ने, भाभीके कीन दिअ ने। चलि आबै छै बड़का रोजमा, चलि लेबै है, की लेबै है? करेला सुतैमे कते डिस्टर्ब भेलै। ले लिअ ने तऽ भौजीके कीन देबी तब ने। भौजी के कीन देबै? आबै छै हमर महिला सबके ठकैला। कथी लेबै ये? देखियौ ने की की छै। देखी तोही केहन सुतल लिए या। आ ये देखियौ ने, कतेक नीक छै, देखे ले, पलङ्गमे हेतै देल। एकरा कथी कहै छै हो? एकरा पलंग रे लेस कहै छै। लेस? हँ, लेस, लेस कहै छै एकरा। अच्छा अच्छा, बड़ी पलंग। बढ़िया। हँ, पलंग, पलंग में। एकर कते टका लै छ? 300 लै छी गो। थक, 300 टका एकरे लेता? ई तऽ कम नीक छै यौ, देखी तऽ केना केना, देखी तऽ कतेक नीक छै सामान। 300 गेलै, फाजिल कऽ देलियै। आबै छ गाम घर में ठकै ला। कहाँ ठकै लए आबै छी अहाँ? आरू का कथी कहै छै, हैरान से बचाबै छियै। जेबै पड़तौ बाजार, आरू एतऽ घरेमे भेट जाइ छै तऽ नीक भेलै ने यौ। तोरा कमबा पर छ, मिला के लियो, नहीं लेबे। एक रति मिला के किन दाम तऽ की हेतै अहाँके? कते में देबो? लेना, 20 25 टाका कमे देना यौ भाईजी। 105 टका देबो। आरो तोरी, 105 टाका मे हेतै? तऽ। एतेक नीक सामान? काल्हि खिना जे आयल रहे साइकिल वाला, ये सब नीक दैत रहे, एके सम 5 टका तऽ तोरा बेसिए दै छ। काल्हि खुमे आयल रह, आइए। दियौ का ने यौ, दियौ। आइए का बात करू ने, लेना दिहे से दिहे ने, ले। अब की करबा, हमहूँ बेचे वाला छियै ने यौ। तू दलाल छ एक नंबर के। केना के बेचे वाला छियै? बेचे वाला छ तऽ मिला के दऽ ने। मिला के दै छी तऽ लिअ ने तऽ। इएह टा लेबै आओर कुछो लेबै या? लेबै ने, कीन देबै तब ने। आ ई की छै ई? मैक्सी। ई सिरहानी खोल जाय ने। रुको न। हाँ। नीक से समार। ओना करबी तऽ हेतै यौ, एते उकताबै छियै। तऽ लेबऽ ने, देखबऽ तऽ ने लेबऽ। ले देखियौ। ई की छियै? ई सिरहानी में दै वाला। एहिमे तऽ झबिया जकाँ बुझाइ छौ। हाँ। औरो छौ? हाँ, भौजी टका आरू रखते एहिमे। टका अनबारी नहि छै हमरा। अलमारी तो अलमारी में बहुते लोग राखे छै, इहो में राखबी तऽ नीके होइ छै। देखी तऽ जेबिया छै ने यो। आरो तोरी। कथी लेबै बाजू नहि। लियो ने, करू ने दाम। कोन लेबी हम बुझै छियै। आ उ लेब, अहाँ जे लेबी तब ने कीन देत। अरे हमरा इएह मन पड़लै, लियो ने। ये यहाँ मन पड़लै। कतेमे देबह? मिला ना दही ना, जतेक देबी मिला जिला के दही ना दऽ। 2 टका आओर देबह। 107 रुपया भेला। हाँ नहि देबह? 107 रुपया में केना हेतै? लाना 150 तऽ लाना हौ। है, ठकै छै तू लोक। आरो तोरी भीड़ नहि पड़ै छै, हमरा बाजार से आबै छी। छोड़ दियौ, ई नहि लेबै। लियो ने, मिला के लियो ने। नया नया जे बियाह भेल छै एकरा सामान सब पर कखनो लेस लेबै कखनो पेस लेबै। आजकल बाजार में देखै छी यौ छोरी सब भेस्ट पहने छै, भेस्ट कीन दियौ ने एकरा। देखी तऽ। हाँ, कीन दियौ ने, कीन दियौ। देखी तऽ केहन फूल। ए, बकनाइ छ। हाँ, की भेलै यौ? मिथिला में हाँ महिला कौं भेस्ट पिन्हलकै या? आरो तोरी ई बाजार में रहते ना हो, गाम में तऽ नहीं ना रहते, बाजार में भेस्टे पहने छै। बाजार में रहते तोरा जो कहीं गाम छौ गाम ई बेचै लए नहि ने जेतै, एकरा गाम में रहऽ पड़तै ने। जखनी गाम अखनी गाम में छै तऽ गाम में साड़ी पिन्हले ना कहियो। कीन दियौ ने। ले भेस्टे कीन दियौ ने, कीन दियौ ने। नीन उठा देलियै या। जा नहि लेबऽ जा। भेस्टो नहीं लेबी? नहि लेबऽ भेस्ट, एते महग सामान लेतै। ले भेले भेस्टो नहीं लेबी तऽ। चलू छोड़ दियौ, नहि लेबै। जाइ छियौ, फेर नहि कहियो हमरा आरके। जाइ छियौ, नहि लेबऽ जा। नहीं लेबऽ? नहि, नहि लेबऽ। सच्चे कहै छियौ? तऽ साँचे नहि तऽ कहलियै जे 160 टका देबऽ, देबह? हमरा तऽ बुझा पड़ै छै नींद नहि छुटलै यौ। नींद के कोन बात? ले अब नहि लेबै तऽ हम अपना सामान सम्हार लै छियै। सम्हार ले, देख ले हमरा आरके। फेर जाइ छियौ। हाँ जय। चल। रुकियो रुकियो भाईजी, रुकियो। की भेल? एकटा सामान कम बुझाबे पड़ै छै। हो हो बुझाबे। तोरा चोर नजर आबै छ? चोर का बात नहीं ना चाहिए भाईजी, भाईजी। हम बढ़िया गाम में मुंह जोर छियै। तो बेसी नहि देखाबऽ। वो ना रिस उठाबे तऽ नहीं ना तऽ सुनियो अस्थिर छ। हाँ। ई भौजी के अथी में कथी छै देखी तऽ। ए, कथी छियै ये? साड़ी में भौजी का की कहै छै ये? ए, कुछो नहि छियै, ओहिना बाजै छै। कहै छै, कतऽ देखबै हो? ओतऽ देखी तऽ ओतऽ ओतऽ। किछो जे नहि देखै छियै, किछु नहि छै। ओना की देखबै? ओकर टांग छै, हाथ छै, तऽ तोरा की देखबऽ? एहिठिना देखू ना यौ। कथी छै? किछो तऽ नहि छै। कहाँ छै? देखी तऽ। बोलो तो झूठे कहै छ, हमरा आरके चोरबा समझै ए, छ झूठे तू? आरोप लगाबै छै। हाँ हाँ, तो अहाँ साड़ी बना करू ना यौ। कने खोंचा छै एकरा, कल्हे बिदागरी भए गेलै, खोंचा लेना रहै, उ नहि राखलकै अखन धरि। खोचा लेना रहे, एकटा सामान कम रहे खाइ छै हमरा, हमरा जोड़ के आनै छै ने भाईजी। कम आबैत रहे, बहाना नहि बनबऽ। जा हमरा एहिठामसँ, चलू ये। रुकू ना यौ भाईजी, सामान एकटा हरा गेल छै यौ। हरा गेल छै, ठीका लेने छियै। कतऽ कतऽ से बौआ के आबै छियै आ सामान कन्हू राखि देने हेबै तऽ ओते हमर पर आरोप लगाबै छियै। हाँ ओते सुरता राखने रहै छियै यौ भौजी, कते कते तऽ कतऽ छै अहाँके सामान देखू। हाँ भेस्ट देखा देलू, ई छै सिरमा खोल देखा हे देलू। छै उ देखा ना, ई देखा ना, आ ई सब छ ना, ई सब में देखा ना। ए मैक्सी कम छै हमरा मैक्सी एकटा छै मैक्सी कम। हाँ अयो भौजी देखी तऽ यौ। नहि छै किछो नहि, की देखै छियै? एक बेर देखा देबै तऽ की हेतै? देखा बताई, देखा तऽ कथी छै ओहिमे, देखा तऽ। की देखेबै यौ? ए भाईजी ओहिमे देखो तऽ कथी छै यौ। किछो नहि छै। नहि देखी देखी, हमरा नहि देखाबै छै। कथी छौ देखा ना दही? ए, किछो नहि छै, नहि देखै छियै? ए लत देखी तऽ। आरो तोरी कथी छै यौ? देखी तऽ, अखन कहै छलै हमरा चोरवा छियै, हम गाम में मुँह जोर छियै। आरो तोरी कथी छै यौ? इएह सब करै छी। की कहते हमरा ई कह तऽ। भौजी एहन काम करै छै यौ? तब एकरा कहैत रहै छियै जे ई चालि चलन एतऽ एलही तऽ एतौका चालि चलन पकड़बही ने, ई चोरबै वाला लक्षण कतऽ से एलो यऽ? तखनी से कहै छै यहाँ के कीन देलक, किया नहि कीन दै तऽ छै? चोराइए लेबही। अरे भाईजी, अहाँ कहै छी देख हमरा कनिया चोरवा छै, हम चोरवा छियै, कहै छलै हम मुजोर छियै, ई तऽ कथी छै? कलंकनी लगबै छी, हमरा दाग लगबै लए चाहै छी, बात नहि बुझै छी। तखनी से कहै छै यहाँ के कीन देलक, कीन दै छियै। झोंक केना झाड़ै छै देखै छै, झोंक केना झाड़ै छै। वह तऽ ठीके कहै छै यौ, की करतै, किने नहि देलियै तऽ चुरा गेलै। एहन काम नहि करू ने यौ, चुरा गेलै छै गरीब सँ गरीब आदमी के ले जा। सामान। जा, भेट गेल ना? भेट तऽ गेलियै, सबटा उजार पुजार के रखियो देलियै, नहियो लेलियै अहाँ, आरो ऊपर से चोराइयो लै छियै। हो जा ने, कते हल्ला करबह? हल्ला करबै, नीक हेतै अहाँके? जा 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 जा। टोल पर रहै छै, कहै छै बड़का अथी छै, बड़का बिल्डिंग बना लै छै, चोरा लै छै। सुनू ने भाईजी। हँ। जे एते भेलै भए गेलै, बुझलह? गाँव समाजमे नहि बजिह फलनाके कनिया हमर सामान चोरा लेने, कह तऽ की कहतै हमरा? ले तब। गलती भेला हमरे से। ले, नीक नहीं नहीं कहबो, होना चाहिए, नहीं। लेकिन भौजी का नीक से समझा नहीं। दिया। हे, हम समझा देब। हाँ। बुझलियै ने? ला, ठीक है। बुझलियै? ला। ले जाओ, चुप। हम सब जे ई वीडियो बनेलहुँ, गाँव घरमे एकसरहा खास कए कऽ आइ माइ मर महिला की करै छै, बिजनेसमैनके बहुत परिश्रमके साथ अपन व्यापार, अपन धियापुताके पोषण पालन लालन पालन करैके लेल विभिन्न तरीकाके व्यापार करैए। लेकिन गाँव घरके आइ माइ की केलक तऽ आब कपड़ा बलाके कोनो कपड़े चोरा लेलक, कोनो बेतुकार बाते कहि देलक। तऽ ताहि दुआरे एहि गाँव समाजमे जब एहन प्रकारके जँ यदि अगर करै छै कोनो महिला कोनो व्यापार सङ्गे, तऽ ई नहि होबाक चाही। किएक तऽ अहाँ अपन इंसानियत की छियै, अपन कर्तव्य की छियै, ताहि ढङ्गसँ रहबाक चाही। आ बिजनेस व्यापारके जँ अपने एकटा सामान चोराइए लेबै तऽ कहू तऽ ओकरा फायदा की हेतै? तऽ ताहि दुआरे हमसभ अहाँके एहन वीडियो देखेलहुँ आओर नीक लागल तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर करबे टा करब। बेस, तऽ हम नटवर लाल, नमस्कार।